ये गेल, अब फूल रखब। तऽ केना छै यौ दोस्त सब? उम्मीद करै छी अहाँ सब ठीके हेबै। तऽ दोस्त फेर से नया ब्लॉग लए कऽ आबि गेलहुँ, अहाँ सब शुरू से अंत तक देखैत रहू। तऽ दोस्त एक ब्लॉगमे फिर से हम नया डिजाइन के केक बना के देखायब, अहाँ सब बस शुरू से अंत तक जुड़ल रहू अपना छोटका भाई के साथ। चलिए दोस्त, तऽ केक के काम स्टार्ट करै छी अहाँ सब। तऽ दोस्त स्टैंड पर केक रख देलहुँ, क्रीम लगा रहल छी, अहाँ सब देखते हेबै। शुरू से अंत तक बनल रहू अपना छोटका भाई के साथ। तऽ क्रीम लागि गेल, तऽ फिनिशिंग दए रहल छी अब, अहाँ सब देखते हेबै। लिए दोस्त, ऊपरका साइड मारि रहल छी। तऽ दोस्त हमर ब्लॉग अहाँ सब कतऽ कतऽ से देखै छियै, कमेंट में जरूर बतायब अपना गांव के नाम। तऽ लिए दोस्त दोसर कलर दए रहल छी, ओहि पर फूल राखब लास्ट में। अहाँ सब शुरू से अंत तक बनल रहू। साइड के बॉर्डर मारै छी अखनी, आब ऊपर के मारब बॉर्डर। तऽ दोस्त तऽ केक बनि कऽ रेडी भइए गेल, आब फूल राखब। देखलियै स्टाइल, आब फूल बना रहल छी। अहाँ सब जुड़ल रहू बस शुरू से अंत तक। तऽ लिए दोस्त आब समझ जाओ जे फूल बनि गेलै, आब कलर मारब, फुसफुस कलर जकरा कहै छै, नीक लगै खातिर। अहाँ सबके तऽ रोज डेमे रोज लैके नहि यऽ, सम्पर्क करि सकै छी हमरासँ रोज डे खातिर, लड़कीके दै खातिर गुलाबके फूल। लिए दोस्त बनि गेलै, आब रखब केकके ऊपर। लिए दोस्त आब आगाके प्रोसेस देखाबै छी। तऽ दोस्त केक बन के रेडी भए गेल, अहाँ सब देखते हेबै। तऽ ई ब्लॉग केहन लागल कमेंट में जरूर बतायब। अपना छोटका भाई के एगो लाइक करके और कमेंट और शेयर करके जरूर सपोर्ट करब। तब तक के लिए जय मैथिली, जय मिथिला। तऽ मिलै छी अगिला ब्लॉग में, बाय बाय।